एगो हम चुटकुला कहै छी। की कहू, गाम सबमे जे पाबनि होइ छलै, बच्चा सब तऽ कनैत कनैत लोह बोह भऽ जाइ छलैए जे हम खायब तऽ हम खायब। बच्चा सबसँ नुका नुका कऽ लोक धरै छलै, करै छलै। तहियोमे जे बच्चा होइ छलैए, हमरो बेटा गेल चुप्पेसँ एकटा सेब उठा कऽ हँइ हँइ खाय लागल। आब तऽ कबुला पाती कयलहुँ। आ गे दाइ, गे दाइ, ततेक चौठी चाँद कनबै छलखिन हेँ बच्चा सबके जे किछु फुरिके नहि, निलोह कऽ दै छलखिन हेँ बच्चा सबके। सम्हारैत सम्हारैत आ से अथी भऽ जाइ छलैए। आ चौरचन दिनकऽ तऽ बाप रे बाप, रातिएसँ पिरुकिया मरह, पिरुकिया ई करह, ओ करह। आ हमरा सब ओतऽ तऽ ततेक होइ छलै, 4 बजे हे पहिले उठलै तऽ ओ पहिले उठलै, आओर जाकऽ तहन जाकऽ बनै छलैए। आ प्रात भेने जाकऽ सब तर बेल दिअ, भरि गाँव बेल भऽ जाइ छलैए। जे जते बनबै छै तते बच्चा सबके चौठी चाँद कना कऽ धऽ दै छलखिन हेँ। गोर लगै छी। केहन लागल? चौठी चाँदके प्रणाम करै छियनि। हुनका बाल बच्चा सबके सुरक्षा कना कऽ सबके सुरक्षा रखथिन, सबके शरीर समा। हमरो बेटा कहलकै, माँ गे, जादे नहि खेलू, एकेटा खेलू, एकेटा खेलियै, टा देलियै रे।